गाड़ीवला तऽ खालिए जाइ छै, बुझाइ छै ओ नहि जाइ है। नीक छियै तऽ नीक लोकके नीके कहल जाइ छै ने। नहि, बहुत लोग कहैत रहै छै कि हा तू एना रे ओना रे फलना चिलना, लेकिन यहाँ हमरा कदर के लिए, इज्जत के लिए, ओहिके लागि बहुत बहुत धन्यवाद। नीक कहलिए ताहिके लागि बहुत बहुत धन्यवाद। लिए साँझमे गप करबै। ये कमिया के हम तऽ मेजबान तऽ पहिले टका हमरे हाथ के देतै। चाप धन रवि ताते ओ फिन फिन करत। चैनल के सब्सक्राइब कए दियौ। हाँ, कमेंट करब की। बाप रे, अखनी कते फुर्ती छै एकरा देहमे। पैसा कमा के आयल छी सएह ने, तऽ हमरा तऽ खून कए देबी तू खटबैत खटबैत। कथी गुनगुनाइ छै? अतऽ बैसू तऽ ओहि मोरहा पर सँ। नहि कहलियै, बाप रे, बड गरम लगलै। अतऽ बैसू। बड भीड़ है ये काम करे। गंजी खोल लिअ ना। काम करे में बड भीड़ हलियै। इच्छा भी रहे। ल। 500 ईंटा उठेलियै, 2 तला पर गड़ेलियै 500 ईंटा। बाबू कनिये होइ छै। हमर राजा हमर, 500 ईंटा उठबऽ पड़लै तऽ ओहिना नहि छै ने, कनि मनि फेर ओहो काम करऽ पड़ै छै। मन तऽ कहै छला एके दोपहर में छोड़ के चलि आबी। गमछी लऽ तो सर लऽ, पोछि दै छै, भरि मुँह पसीने पसीना छै। एके दोपहर में मन कहै छलै, हमरा मन हारि गेलै। कहियो नहि ने खेल केना रहियै काम, मन के छोड़ के चलि आबी। आ नहि करबै तऽ केना हेतै से कहू, आदत कहिया कहलियै लगतै? कि नहि, ठीके छै, आयल छियै ने। मर्दे खटै छै कि बर्दे खटै छै दुनियामे के? तऽ कहाँ रोज देलक बाबू? 500 टका देलकै, तुरन्ते देलकै ठेकेदार। 500 टका देलक? कहलकै तोहरा सब दिना काम भेटतो राम खेलन, तू या सब दिना केहनो पानि पड़े, आगि लगे, बजर खसे, तोहर काम राखल छै। ए, मतलब कामे देखलकै ने तऽ खुश भए गेलै। कहलकै 2टा लेबर एहिमे देतियै तऽ तबो ने ई ईंटा साफ वएह रहै। से कहू तऽ, अहाँ जे ओहि दिना एलियै तऽ की कहै छलियै अहाँ, हमरा के देतै काम? आ कहू, अहाँके काम करे खातिर लोक कते कोन कोन ताकना फुरैया। आब कतऽ से देखियौ, राम खेलन एतै तऽ काम करि देतै जखनी हमर। प्रचार भए गेलै ने हमर तऽ ताकना फुरतै, डिबिया लाइट लगा कऽ राम खेलन, राम खेलन। वएह तऽ। भेट अब तब रोजो बढ़तै, कंपटीशन हेतै ने तब रोज बढ़तै। ए तऽ 500 टका लावलियै तऽ कहलियै जे दऽ देतियै ने, राखि देतियै बक्सामे। पैसा? हाँ। पैसा देलकै ठिकेदार। देलकै ने? हाँ। तऽ हमहूँ वएह कहलियै, दे देबै ने तऽ काल्हि खुमा बौआके नहि हेतै तऽ फितिर देबै, चलि जेबै बाजार। ए, पैसा लेकिन बचलै नहि हमरा यार। कथीमे? अथी गाड़ी लए कऽ, मोटरसाइकिल आइ काल्हि तेल महग भए गेलै ने, 170 रुपैआ लीटर दै छै। 200 के तेल धए देलियै आ 300 टका जे बचलै तऽ ओकरा महीनाके पैक बना लेलियै मोबाइलमे। कहलियै फोन करबै ने तऽ कते खुदरा खाइ, एके दै एक महीनाके पैक बना देलियै। पैक बना लेलियै? हँ, कहलियै भरि तार गप करबै। गे, सब दिन हमरा कपार में ई करम जरुआ करम फुट्टा सटि गेलै। कथी भेलै? तखनी से हम पैसा खातिर बेना हकै छै, बेना पर बेना चलबै छियै। हैं, आ पैसा की केलियै? 20 टका के पेट्रोल देलियै, 300 टका रिचार्ज भरलियै। हम छेबे केलियै, हमर बाप छेबे केलै, अहाँके बाप छै, अहाँके माय छै, हमर बेटा हॉस्टल में छै, तऽ अहाँ फोन करबै ककरा? ककरो ककरो लग हित प्रेम साथी संगवे नहि रहै छै। हमरा बेसी पीत नहि लाग रहा, हम अहाँके सहीटा बात बुझै छियै, बुझलियै ने? तऽ की केलियै, फेंक देलियै, कोनो छोड़ी मौगी के दए देलियै। कहू ने, हम दारू पी लेलियै? दारू तऽ हम पीबे ने करै छी। एकटा बात कहू तऽ, सही दिना एना खर्चा करबै तऽ केना जिंदगी कटतै आदमी के? काम करे लए गेलियै, काम करे लए आब लिअ कहू तऽ गाड़ी लए कऽ नहि जेबै तऽ ओते लगमे छै। दे टुनकी वाला, नहीं जो गाड़ी लाके सरद हुआ, आ ई चाबी आइ के बाद तोरा नहीं मिलतो गाड़ी, बुझली ना? पैदल जो, चलत जो, चलत या। नहि जेबै तब काम करे लए पैदल? नहीं जेबी। 500 टका कमेलही तो फोकट में उड़ा देलही। आय, अखनी साबुन नहीं हेतियै? आय, हेतियै कि नहीं हेतियै? घर में तेल नहीं छै, नून नहीं छै, हल्दी नहीं छै, मरचाई नहीं छै, के लाबि के देतै? अहाँके बाप लाबि के देतै? अहाँके बाप लाबि के देतै? बापे खाइ छौ, बाप देतौ? तऽ हम खाइ छियै, अहाँ खाइ छियै, तऽ बे फोकट में पैसा 5 टका खर्चा करलियै कथी लए अहाँ? कोइ केना के गेलै बे फोकट में? तेल देलियै गाड़ी में, नहीं रिचार्ज देबै ना गाड़ी में तेल, रिचार्ज नहीं भरबै, ककरा से बात करबै? आँय, मैं हमर रहे, मैं मरिए गेलै तऽ ककरा से बात करबै हम जे रिचार्ज भरलियै अहाँ? कमेलियै आ लेबो केलियै, देबो केलियै। कमेलही आ लुटेलही, बुझली ना? ए, तोहर जे ओ ओना तऽ बजै खसुआ छह, सरदुआ न तू तऽ कोन बेमारी हाकिम वाला। के बेटा छह, कते धनी के बाप के बेटा छह तू, मोटरसाइकिल से जबर लेबर के काम करे ला पैसा दे दल है माय बाप के, आज ने अब का मुंह पुरखी करे छह। खाइ का करते छै। एकर बड़ा मोटरसाइकिल पर चढ़ते, मोटरसाइकिल। की हेतै मोबाइल? निकाल अंगना से, निकाल, जो निकाल। माय बाप के देलियै। ले ने ते भी हम तो जा काम करे। हाँ, माय बाप के देलकै गा? तब का की केलकै भाई नहि दिना? नहि देलियै, विश्वास करू ने। दू मंजिल पर कहै छै ईटा ठीके ले लेतियै, कहतियै हमरा 500 में कि 1000 में हमर दे। क्रिया खत नहि देलियै माय के? नहि देलियै। यहाँ यहाँ शपथ कहै छी, नहि देलियै पैसा। नहि देलकै बाबू। हे तेरी वाला। कथी ला हम गाड़ी में बकरार तेल छियै। देलियै? ए, खाइ छह तू अपने। जोर महाप ना धिया पुता के माय बाप के तू जोड़े तऽ के जोड़ै छै? तऽ पैसा के रह की काम मेरा बाप करबी? कोनो चीज सिखेलकौ तोरा? आँय? मोबाइल में कोन जरूरी छै टका भरे के? जकरा काम हेतै अपन फोन कर, या मन हेतै सएह कए लेबै। आइ के बाद गाड़ी के चाबी लए लिअ हमरा लग सँ। भूख लगल छै। कथी खाइ लए देबो? आँय? और कमाए के लिए हमरे देलही ने उठबा। खाना आबै छै। खाइ लए देबै यौ, बात ओहिमे करै छी। नून तेल हल्दी चाउर आटा नहि लगी छै। खाइ लए खाइ लए कथी देबै? नहि छै घर जएह में छै सएह। नहि भेल छै कुछो नहि खाना। छै। छोड़ दे, भूखले रह। हम कहलियै जे 2 टका कमा के 2 टका हमरा हाथ के दे दे, सारा दुआ न तऽ छोड़ दे। बहु सब में उड़ा नहि के। देबही ने, हम अपने से करि के खा लेब। जो ने भेटतौ तऽ नहि खेबही, जो ने खा लिह। सब दिन के कपार हमर जरले रहि गेलै। कहलियै आइ सुधरतै काल्हि सुधरतै, सुधरै सुधरत हमही सुधरि गेलियै, लेकिन ई बजर खसुआ नहि सुधरल। जो हंडी के सबटा पोछि पाछि के खा गेली। कमा के लाभली ना तै के खुशी खर मनाइ। खा, खर खा, बकरी खा अचार। हाँ, तऽ काटि कऽ देली, काटि कऽ देली। काम करे ले जेबै हमर। ए, टका में देली से काटि कऽ देली, काटि कऽ देली। कमा के लाभली तऽ कमबै लगलै, कमबै ल आ उड़ा के बहुत समय उड़ा के बहुत टुनकी तो बड़ा बजर खसुआ। फिर भी नहीं हम झाड़लियो ना, तू रह देख ले तू, तोहर नसीब बिगड़ रहल छौ फुलसोभी से हम कहि दै छौ। रह, तोहर नसीब में दीवार लागि गेल छौ, खा जेतौ, माटि बना देतौ। बड्ड सहल यौ। देखै छियै बुढ़िया घर लगल छै भात कनि। ए कतऽ बना? आँय? खाय लए जाइ छियै, भात लेबै। बुढ़िया घर में कथी जेबी लै लए से? निकलू तऽ। बुढ़िया में नहि छै हमर साझी। अताउ न। ओ नहि छै, कोइ नहि छियै। छियै देखा नहि मतलब। नहि छियै हमर। अरैज के देने छियै? आँय? ओकरा में साझी छै। हम ओकर नून एक ठोप चाटबे ने करै तू छियै। नहि चाट, हम चाटबै। कथी लए चाटबी से? चाटबी कथी लए? कमबैत की हम भए गेल खेबै छै? ने। कमबैत भेल छै कथी? हम से बुझै लए चाहै छी, कमबैत कथी भेल छै? जे आटा कमबै छै से आटा खाइ छै। हाँ, से आटा खाइ छै। बुढ़िया के घर में खेतै, बुढ़िया के बहसा के तोरा राखि देलौ से बगर खसुआ, तू खा के देखा केना खाइ, तले मारि दे। एकर मतलब नहि लाबै जे पैसा खाइ लए नहि। नहीं नहीं भेटतौ, भीख मांगि के जो खइयो, मांगि के चांगि के खइयो, पेट भरियो अपनो। हमर पेट तऽ भरैये नहि सकै छी, नहि खेना हेतै, जा भीख मांगि के खायब। रे बौआ रे, की भेलो? कथी लना करै छी रे? मुँह कान सुखल छौ रे? कथी हेतै, धरती फाटि गेलै, आसमान फाटि गेलै, कथी हेतै? बाप रे, हाथ गोर किया एते चमकै छौ? की भेलो? मुँह कान सुखल छौ, की भेलो? पेट लकवा फाटल छौ? मारि देने छै ओकरा, ताहि खातिर मुँह कान सुखा गेल छै। तोरा नहि पोलियो लकवा मारि देने छै, कथी हेतै एकरा? तोरा लकवा मोटका देह में मारि देतियो न तऽ दोसरो हम ले आनतियै। हाँ, ई तऽ इएह चाहै छथिन जे हम मरि जाइ, कहुना कऽ जे की भेलो? आजादी मिल जेतै। की भेलो? ठहर ने यहाँ। आजादी। कहलियै खेबै भात, खेत के एलियै काम कए कऽ। हाँ, तऽ की भेलै? एकोटा हंडी में भात नहि छै, उल्टा भात पुल्टा के खा गेल छै। चल चल, भात खइया, हम दौ भात नहि कथी छै, भात खेतै? छै ने भात। कथी खेतै? या ना रे। नहि खेतै हमर घरवाला के छुलहा भात। बुझि गेलखिन कि नहि बुझलखिन? नहि खेतै हमर घरवाला। कमे के लाबलकै, कमे के लाबऽ तब खेनाइ भेटतै माय, एकरा। माय, चल छोड़ चल दे, छोड़ दे, चल नहि न खेबै। तऽ डर किया होइ छौ रे? छोड़ दे ने, नहि खेबै। हमर बनल हा न छियै, हमर हा न छियै। हमरा भुखले रह। गरिमा, एकर बेटा के हिम्मत, हिम्मत देखाउ तऽ। नहि खेबै, एक दिन खाइ नहि छी। खेबै तऽ मरि जेबै क्या? जे हम कहबै से करतै। भूख से नहि मरबै। बेटा मरबै नहि कहै छै, मरै छै सोना नहि जरै छै, नहि मरबै। जाब कमे के नहि लाबबै तब अहाँ हो खाइ। गई हा खा आ कुंभकर्ण जोका गरजैत रह। हाँ, खेबै हम कम। खेबा वाला देखै छी ने, कुछो नहि बागतौ, नहियो रहतौ तरकारी, नून छीट देतौ, हेते के भात पहट लै छै। कमबै छियै हम, भैंसियो माछ गोबर पाथै छै लोक, हम खेतै के? तोहर माय खेतौ शरदवा? के खेतौ? जो न ओना नहि खेबी तऽ अलग होना मारि के जाइ छी, खा नहि लेतौ। नागी। ए जहिया अरे बुआ रे, हम नहीं रहबै कखनो अंगना में, कखनो कर कते खा लिअ गो बाबू, भात छै घर में। नहि खेबै, जो ने तू, माय हटा ने। नहीं खेतौ हमर घर वाला, तू कथी खुशामद कर छी? आ जहिया हम तोरा उठबो नहीं पकड़ का, तो अक्कर ठिकाना भए जेतौ। हट जा, देखी चाट रखबै छै। रावण सकबी किया खाले आनल? सकबी हमरा संग, चल सकबै। जो न। सबके हड़प के खेना छी, सबके कमेलहा खेना छी, ए, बेटो के तू खेना कथी छी। लए भरि भरि पाछा पटकै छी ओकरा? मोटका देह वाली के राखि लेने छियै, सबके उठा उठा पटकै छौ तोरा बेटी के। तोरा खाली तऽ सकमा चूर करेबो। तोरा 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 एहिठाम से निकालबो बखरा जाबा तू नहि निकलबी तोहर न। की अछि ना, हमर सब की जा दुइये मिनट में देखली केना डहनिया लगा देलियौ, वएह दसमा छियै। आन गोरा रहितियै ने तऽ खतो आन गोरा के लाज होइ छै, हमरा नहि होइ तोरा छै तऽ लाज। लाज कतौ छौ? लाज कतौ? पियाज कीन लाज के खा नहि लेने होइ छै। छी। लाज बिल्कुल कतौ छौ? छीन भीन कए देबो। लाज रहितियो तऽ तू बेटी दुआर पर एहन खेला करबे करती? एते नतीजा लगेबे करती तू? हैं, अंगना में फुटानी करबे करती, दुश्मनी तोरा करबे कहलियै करती? हमर नाम निशान एको बाजी बसते ना चुरखी न चलाबै बिल्कुल अखनी ले कहि देलियै यौ। नची ना ले ठाड़ के नची त तोर बापो छै। आबो कहै छियौ हम जे आबो कहै तोरे छियौ, कहै छियौ दुआर पर जे कहबो से कह करियो हमरा दिल में चलि जा तू जे लेबही से देबौ। सातो जिंदगी में उ बात नहीं है वाला छौ। तू जे मन में सोचे छी ना जिंदगी में नहीं भए सकतौ। चाहे तू ओहि दुआर पर मरि जो मिट जो माटि में देह में या ई बात बिल्कुल नहीं खून सुखा गेलै लेकिन टिरबी नहीं गेलै, टिरबी हमरा नहीं नहीं गेलै। गेलै। हड्डियो टा रहतै ना तो हड्डी में टिरबी रहबे करतै। बेटा के जहिना बिगाड़ना छै ने बुढ़िया तहिना तोरा दशा करबो। जे घड़ी कुछो बाजै छौ ना जोटा पकड़ के पटा। हाँ। हमरा तोरा रहत बा हे तोरा ककरा हमरा हमरा कते ई सनकल छै, हमरा कते सँ? सनकल छै। हमरा सँ? सब करबै बुढ़बा के। फिर भी? सब केस उखाड़ि या ले। फिर भी हमरा सँ? छै एको आँय? छै एको डर डर कथी डर लाग छै। हेतै? घर वाला फेर हमरा छाती में साथ में छाती छै। मिलबै लए आबै छै। घर वाला हमरा साथ में छै, तोरा छ? घर वाला आँय? की दशा करै छी से अरे तोरा बता। जानै छै। तोहर माय के किरदानी देखऽ तऽ उठा उठा बजा रहै छलै। देखी रौ ओ बजा रहै छलै रौ, सत्य ओकरा से के कहियै उ तऽ की करै छै से हम बुझै छी। बगल से दे दहै छियै ओ हम बजल नहि खचुआ, छियै। कहियो भी माइया के साइड लेबही? नहि तऽ ओ सख्त एकरा नहि, कमेला हाँ खाइ छै हम सब पूछै छियै तोरा कथी आरके लए कतौ भए कऽ नहि रहऽ देतौ ई सब कतौ भए कऽ नहि। कथी लए माय तू मुँह औरी लगबै एना छी? तोरा लहै छौ पकड़ि करे। कथी लए तोड़तै? डर होइ छौ। कथी लए देखी तोड़तै? पहिने आँय? जबरदस्ती। कहियो हमरा बाप के बारे में कुछ नहीं बोलल, खा कथी लए धकियाबै छै से? तोरा बाप के बारे में कतौ कथी लए तू तोहर के छी? कोई नहीं कोई नहि छियै। कोई नहीं तोरा धकियाबै छौ तऽ हमरा धकिया हमरा कह ओकरा कथी तोरा लाजे नहीं छौ कते धकियो धकिया के तोरे हाथ कने ला तकरा बेटी कने ला। हां एकरा लाज नहीं छै। तू तोरा तऽ आगू पाछू लटकल छौ लाज चारू ओर, बुझली? फेर हमरा से बजै छियै देखबिया अखनी। जा छोड़ दे। अरो मार मार तो मार खाइ छै तऽ ई गति के जान मेलियो हमे मार खाइ छी ओकरा हाथ। जहिया जहिया तोरा थुरबा ने बुढ़िया मुस के मुरी जका तहिया तोर अकर ठिकाना आयो तो बुझली कि नहीं? बुझली के छै से नहीं चिन्है छी दसना के बेटी छी राख पकड़ के चीर दो। सब चीज तोरा सिखबै पड़तै। जाबै ने ओना होइ छै टोल पर लोक बुझतै तऽ छुड़ि देबै छुड़ि देबै। नहीं ले टेंशन आबिए देखो बाजू बुढ़िया हमरा से मुंह लगा के देखो तो। जी नमस्कार। नमस्कार। जठना से ई एपिसोड बंद रहे ओहिठिना से फेर चालू भए गेल छै, ताहि दुआरे अपने सब शुरू से लए कऽ अंत तक देखबै तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै की मतलब छै पूरा समझमे एतै। ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै, खूब बढ़िआँ तरहसँ देखबै और प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ फुलचोभी के प्यार में धोखा कभी भी देखल नहीं छोड़ब हम कह देली। चल लाइक हमर बनै छै दाबि दियौ। आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से फुलचोभी के तरफ से। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।